बाप रे हाँ हाँ मर मर दम धरू मरत रह रुक ना छोड़ ये माया हाँ गे दम धरू दम हम चाहे छली कि बाल बच्चा नहीं है जबरदस्त हम तो चाची मर जाओ भगले, भगले, भगले। पेटे में मर जेतो तो ठीक छलो जानी ने बचाओ देखा जो केहन देर बा नहीं हो जी हो जी ये दम धरू ना कहीं देर रुकू ना दम धर लोग के घर में देखै छियै जे घर वाला जखनी जानै छै जे हमरा घर वाली के होनहारी छै तऽ खुशी के मारे ओकरा फूल नहि समाय छै यौ कहली की लेकिन डॉक्टर लग लऽ चलू ने सुइया लगवाबै लए हमरा हम लऽ जइयो गे तू तऽ जरल पर और घी डालि दै छी बुझली ने यौ एना किया बजैत रहै छियै अहाँ? जकरा बात से रखले हन तकरे कही गा बुझली अरे बाप। हम ओना के कहै छली कि हम नहीं जलमे हम नहीं जलमे अभी कमाइ नहीं खटाइ छी जहिया कमेती खटैती तऽ होइते तऽ नीके सुखे रखती पढ़ैतियै लिखेतियै अभी केना की होती हैं? देखियौ जे धरती पर अबै छै ने ओ अपन नसीब लऽ कऽ अबै छै केना ओ खैतै केना पीतै केना पोसैतै हँ। भगवान ओकर सारा व्यवस्था कऽ दै छथिन भगवानो लोकके देखै करे है छियै आ के- निच्चो वाला करे है व्यवस्था की लोक- गिरबे पे त नहीं गिर जेतै के नहीं नहीं सुनू ने लोग के सें के देखै छियै जे बाल बच्चा के नाम सुनै छै तऽ एकदम से हंसी खुशी में रहै छै हँ। लेकिन जाहि दिन से अहाँ देखलियै बच्चा के ताहि दिन से अहाँके मतम छायल यऽ होबे करत होबे करत लोक के हम परतर नहीं कर छी बाल बच्चा में आ कमाई में जहिया हम कमैतियै तऽ जे ई नहि सोचै छी एहन घर है दुआर है आब ई जे बच्चा होतै केना रहतै की होतै नहि सोचै छी अहाँ ई किया नहि सोचै छी बहु आइ भऽ के हमर नहि बुझै घर छै तऽ के एहन बुझतै? छै, आ बच्चा भेल तऽ हम डबल मेहनत करब अहूँ सोचि सकै छी करबै डबल मेहनत की तिरपलो मेहनत करबै लेकिन जहिया हमरा मन छल इच्छा छल तहिया बुझली ने जबरदस्ती होही दी होही। हाँ बुढ़ा जाइए त धिया पुता जमैहे बेटा बुढ़ा जाइए रे, तब अभिये बुढ़ा जेबै। पाइ कमी कमैहे रे जुअन पिट्टा रे बेटा धन छै कतौ जैथी 200 रुपया कमा के आइ कमेबै, आँय? कमेबै। केना केना ई रण मौसम आत ई औरत घर चलबै छी पुतोह के हँ रखने गे, छी वएह सम्हार। जिद पर रखल कमाइ छै तऽ जाहि दिन कि 2 लाख बच्चा के होतै। महीना उठेतै ताहि दिन कमेतै उ ताहि दिन उ आ कहू ने, कमेतै लऽ जाही हॉस्पिटल चेकअप करबे तो हाँ लऽ के तो तऽ जेबे करतै तो अबै छै ने निठल्ला जाके अबै छै भर ढीर खाइ छै भर गाँव जे बौआइ छै खायब ने? ओतबे जीवन छै खायब ने तोरा। गे, निठल्ला? रे इएह निठल्ला के घरके कारण तऽ हम बोझ कहै की छी। होइ छै अखन नहि ने बुझल हुए तोरा आ तोरा की कहने कि हम कमाएब नहीं तऽ हमरा की घर में धिया पुता नहीं हाँ, जनमतै जे हमर सोच धिया छल कि पुता नहीं चारि पाँच जनमतै। साल बच्चा छै, नहीं ए, जनमाबी। चार बुझलियै? पाँच साल 4-5 साल तक नहीं तू कमेबे न करबही तऽ घर नहीं केना नहीं चलतै हाँ। 4-5 साल में जब बच्चा हमर नहीं होते रहे हाँ। तऽ इहे डाउनलोड पागल कर भऽ हाँ, गेलै, ई पागल भऽ डाउनलोड गेलै, गौर होतै के नहि। दितियै, गौर के आदमी औरत जखन चाहतै तखन बच्चा बाप होतै। रे बाप मशीन नहीं छी अहाँ मशीन नहीं छी जे टेंशन डालो ओकर बात निकालो। पर जे उड़ै छै है ने ना? कामो नहि देतौ बुझली ने आइ ने ना कहै ना तोहे कमा के खियाबै छै ने एकरा तोहे कमा के हाँ, खुआबै छौ तऽ तूही ई कमा के खियाइहे, ई बुझलही? बच्चा नहीं छै ई बच्चा के माय छी सब किछु बुझै छै ई कब जे हमर खेबै? घर वाला घर चलबैया कि हमर साउस घर चलबैया ई बुझै छै साउस चलबै है जे घर माय जे निकम्मा रहै छै से एनाही लबर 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 करै छै निकम्मा जे कामयाब निकम्मा लबर कह नहि रहै छै, बुझली ने किया ने कहब कमाइ किया ने छै। कहब तऽ ओनाहि तऽ गाँव घरमे कहै जेबी में पाइ छौ कहतै रे ने। जेबी में तऽ देखा दै छियै एते दिनसँ ई यौ हाँ काकी हँ कथी भेल बोलते जाइ छी यौ बौआ कथी हेतै से कहू पहिले समाजमे जे बेगरता लागै छै आदमीके तऽ अपन बेगरता निमाहि लै छै आ दोसरके बेगरता लागै छै तऽ लोक मुँह छुपा लै छै बुझलियै अखन देखियौ कलुआके गाँवमे केओ नहि पैसा दैत रहै आ पैसा देलियै बुझलियै कलुआ भैया के हँ है, अहाँ केना ओहन आदमी के दे देलियै आब देखियौ बौआ ककरो हनुमान जी छै जे सीना चीर कऽ देखै छै ककरो कोइ अंदर मे ककरा की अहाँ छै देखै छियै ओ केना कमाइ है ना खटाइ है केना अहाँ कोन मुँह से ओकरा पैसा जे दे हमरा प्रति अहाँके दिलमे की यऽ से हमरा की पता अहाँ तऽ मुँहसँ जएह बजबै सएह ने कहलक जे केओ नहि भौजी हमरा पैसा दै है हमरा पैसा लऽ कऽ दिअ तऽ हम कहलियै जे हमरा पैसा हाथ पर- देबो नहि करत अहाँके देबो नहि करत एहन आदमी के दे देलियै नहि देतै बौआ तऽ हम दिअ जानै छियै तऽ हम लिअयो जानै छियै से बुझि लियौ परसुए हम ओकरा काम दिला देलियै से हाँ। काम माने कि हम इंतजार करते छियै ई काम पर नहि एलै देखियौ। एहन एहन कोढ़िया बैल है काम चोर आदमी है अहाँ पैसा दे देलियै तऽ काम भूलि जाउ चोर अहाँ। आदमी छै तऽ अपना घरमे रहतै लेकिन जकर कर्जा लेतै ओकर दिअ पड़तै बुझलियै तब एना ने- नहि लोक छोड़ि देतै तब ओकरा ने मुँह देखाय तब तोरेमे ने देखै छियै कि घरमे डेली माय से बात सुने है बहू से बात सुने है आब सुनू अहाँ ककरोसँ बात सुनबै ओ अहाँके अपन परिवारक मैटर यऽ की हाँ तो ओकरा हाँ आँय? तो पारिवारिक में तो नहीं जाए से पहिले कहू लेकिन हमर अहाँ लेबै तऽ अहाँ देबै कि ने हाँ तो आँय? 10 गो लोग के किया नहीं कहै छै बैठाउ ना ओकरा आब बसन पे। अहाँ कहलहुँ ने ई कहिया बात देलियै हमरा अहाँ तऽ ई पैसा? बात यौ बौआ एक साल भऽ गेलै पैसा बाप के रे, भूल जाओ भूल कतेक जाओ अहाँ डेट पैसा लेलकै कते की केलकै की कहै छै हमरा माइयो के नहि कहू बुझलियै हमरा कनियो के नहि कहियौ आ हमही देब अहाँके आ लेकिन पहले आब तऽ मना हमरा करे कहऽ अहाँ पड़त ओकरा माय के कहेला जेबै तऽ बात सुनते एहिले तऽ हाँ। ओ कहे मना कर रहला पैसा अहाँ के नहीं देत साल भर हो गेल तऽ नहि देतै तऽ जाय जेबै ये बुझलियै आ कनिया के कहबै जे कनिया एना एना पैसा लेकिन ओ कहबै तऽ ओहो ने कहतै जे दै कलामे हमरा पूछने हाँ, तऽ रहथिन ओकरा माय लग आँय? जेबै तऽ अहाँके झगड़ा करत वएह ने झगड़ा करतै लेकिन तऽ मना करतै काहे ने? लेकिन कहबै हम छोड़ नहि हाँ, हम तऽ देबै ओ तऽ अहाँके बुझलियै मैटर अहाँ जइयो कहै लए आँय? मगर झगड़ा करत ओकरा माय से पूछि के दे दिअ अहाँ कलुआ के ने दे दिअ माय से पूछि कऽ नहि देलियै तब एकर मतलब की जे अहाँके बेगरता निमहि गेल तऽ आब अहाँ हमरा देखाब रहल छी हाँ घुमा तऽ- रहल छी हाँ तऽ जिलेबी कलुआ पर जकाँ। पंचायत बैठाउ ना बैठेबे 10 गो लोग के करबै कहियौ हमहूँ मुखिया रहब साथ सरपंच में के बैठेबै बौआ 10,000 रुपैआ है एगो रुपैआ नहि छै बुझलियै बाप रे, 10,000 दे देलियै, 10,000 बाप रे। छै केहन गलती केलियै कहलक हमर काकी घरवाली बीमार यऽ हमरा केओ गाम में पैसा नहि दैया हमर घरवाली घरवाली से तऽ पटरी नहि खाय आँय? काम चोर हमरा आदमी के पैसा कामो लऽ कऽ दिला दिअ, देलियै तऽ काम नहि घरवाली रहै करे नैहरा में तखन की कहै छै पैसा लऽ कऽ हम देलियै जे जेतै इलाज कराबै लए आदमी के ककरो मदद से ककरो मदद होइ छै बौआ हमसब से बुझै आब एहन छियै एहन काम करबो आँय? नहि करब ओहना आदमी के देख के आब देब बौआ पैसा दुनू कान पकड़लो एहने काम करब घर में रहत तऽ बैंक में काम चोर है, काकी, काम चोर है आदमी। बैंक में रहत तऽ जखन मोन हैत तखन निकाल ठीक है, अखन काकी, हम हमरा जाइ एकटा छी। रुपैआ जाइ छी नहि है अभी। बौआ हमरो काम आब तऽ एकदम खेतियो से नीचे भऽ गेलै बोरा कालू का हो? हँ कालू हम खेत दिस गेलै मूँग हमर भऽ गेलै बड़ नीक छै कह अपन एक बीघा बाग केलियै हन एकदम जय जय रहलै हमर मूँग तू तऽ सेहो कऽ देलक हमर तऽ सेहो बाग नहि भेलै ने बुझलह तऽ तोरा की होय बाग करत आब तऽ समये खत्म हो रहल लास्टे छलै समय हौ, पैसा के दिक्कत चलि रहलै बुझलह हँ पैसा रहितै तऽ बाग हमहूँ करबा देने रहितै लेकिन पैसा हेबे नहि अखन ताहि दुआरे कहलियै कि अबरी आब छोड़िए दै छियै ऊपर से निकल बरसा देतौ पैसा भगवान आब देख हैं होय ला होतै तऽ पैसा होबे नहीं करतै नहीं आइ ऊपर से निकालि कहीं भगवान बरसाब भगवान हाथ चारि गो किया देलकै दूगो आँखि दूगो हाथ दूगो पैर किया देलकै किया देलकै हैं आ कान किया देलकै कान देलकै सुनै ला सुनै ला आँखि देलकै देखै ला मुंह देखलकै बोले ला हाथ देखलकै काम करे ला पैर नहि हाथ खाय ला देने है बुझलह ई खाइ ला खाही ला खाऊ ला कामो तऽ करे फेर ला लाज नहि होइ है लाज के भी हैं? बात है कमे खटै छी किया नहि अब बताओ ओ तें दुआरे उदाहरण जे चिपकेलक हाँ, उदाहरण चिपकेलियै हन आ घरवाली के जे बालो बच्चा होल ओकरो तू उछन्नर करै छी उछन्नर करै छी उछन्नर नहि करै छी घरवाली के तब तोरा बुझले नहि है हो हमर कहनाम छै हाँ। कि बाल बच्चा अखन नहि जन्माबी 4-5 साल बुझा हाँ, ओनाहितो वएह देखै छह हम कमाइ खटाइ नहि छियै नहि नहि सुने मतलब बाल बच्चा नहि जनाबी तऽ सुते लए कला जाइ छी घरमे अलग अलग बेड लगा हो हमर माय सबके जबरदस्ती छलै कि हम बच्चा चाहै छी हाँ। बुझलक आब पता नहि केना ने केना भऽ गेलै हम तऽ चाहै छलियै कि नहि होइ बुझलक आएगा खड़े के देबऽ तऽ नहि सुनकतै नहि रे सुनकतै कि आब लहरतै आँय? धधकतै से तऽ हमरा नहि तऽ पता आब तऽ भऽ गेलै तऽ आब यही बात किया वही कमाही खटाही आ बढ़िआँ हँ, से ओकर बच्चा पैदा उपचारो कर। है ने गिरबाइयो सकै छियै ने हट, आँय? बाप रे, गिरबा सकै छियै ई पहिले सोचती तू आ आब गिरबा भइए सकै छियै गेलै तऽ आब आब किया ने होतै गिरबा मे पाइ नहि लगतौ फेर कर्जा लेबे करो रे तऽ की भऽ गेलै की भऽ गेलै हो 4-5 आदमी नेंगरो काका के कहने छै हम 10,000 के जरूरी तोरा कोई नहि देतौ पाइ ए निठल्ला के पाइ नहि देतै कोई हँ कहै है ओनाहिते हो हाँ। कमेबै ने हाँ। तऽ देखा सबके मुँह पर मारे पर रुपैआ कहिया कमेबही बूढ़ भऽ आइ जेबही निकालि तब कमेबे करबै बूढ़ भऽ जेबही तब ए बूढ़ अभिये होब हम हे शरम कर शरम कर अभी तऽ हम बच्चे छी बच्चे छी बुझलह? दूध पीबा बच्चा छ तू अब जे सोच हैं? जे सोच जे सक आ हमरा पर्सनल मैटर में नहीं आबा जब नहीं सम्हाल सके छ तऽ नहीं आबा तोरा हम- कोई नहीं देतो पाइ एगो रुपैआ ए तू कथी भगवान छह? अंगूरी के पाइ लेली 10 रुपया से देबे नहीं के तो के देतो तोरा के पाइ? कहलक ओकर पैसा लेलियै हँ हैं? हैं अरे काने काने भऽ गेलो उ बजे हो अब अंगूरी कहीं बताबह। कहीं हम ओकरा हम ओकरा से लेलियै सही बात है तो फिर? लेकिन कहलियै ककरो नहीं कहबा तऽ तोरा केना पता चलि गेल पता किया नहीं चलते तेल सबके नहीं देतो परचारि देलकै उ काकी तोरा कोई नहीं पाइ देतो तू जो कमा खटो आराम से जैसे परिवार बसा नहीं नहीं, तू हमर के छ दादा की बाप छ से समझाबै छ जो कमो खटोगा जो घरारी बेच ली है बेचबे करबै बेच ले बेचबे करबै बेच ले बेच ले अब जहिया- बेच के कर ए जो कतऽ जाइ छथिन हिनका घरे जाइ छलियै तऽ ई हमरा एतै मिल गेलखिन घरे नहि छलियै ये। की घरे कहू नहि ने, कोनो छलखिन काज हँ काजे अछि बुझलखिन एते दिन तऽ नहि कहने छलियनि बुझलखिन की कालू बौआ एहिसँ एक साल पहिले कनैत गेलखिन आ कहलखिन जे भौजी हमर कनिआँ बीमार छै से की कहै छै हमरा पैसा दिअ हमर कनिआँ हॉस्पिटलमे यऽ नैहरामे हिनकर कनिआँ रहन हम ओतेक नहि बुझलियै पाइ रहै घरमे निकालि कऽ कहलियै लऽ जाउ जे आइ अहाँके कनिआँ जी जायत आ हम काल्हि भने ओकर काम करबै हमरा बेटाके फॉर्म भरै लए पैसा रखने रही बुझलखिन आ से की कहै छै आ मांगै छियनि कते तऽ पाइ लेने है 10,000 रुपैआ लेने आ छनि एकटा बात कहू एक साल भऽ बुझलखिन? गेल एते आँय? दिन भेंट मुलाकात भेल गलती तऽ अहूँके यऽ अहाँ चोरा के जे कोनो गार्जियन से पाइ दै छियै ककरो गार्जियन से चोरा के पाइ कौड़ी नहि दिअ के चाही मालूम सबके हुअ के चाही तहन कहै छी समय के कोइ नहि जानै छै मान के चलियौ हमही अहाँसँ पाइ नेने छियै हमही मरि जेबै तऽ हमर बेटा जनतै तहन अहाँके पाइ देत सुनो देखथुन मरे जियैके बात तऽ अलग भेलै हम तऽ ई सोचलियै ने जे ई जेथिन तऽ कालुए बौआके देथिन आ कालू बौआ जेतै तऽ हिनके देतनि रे, हिनके ओ हम घरमे काम बुझलियै हेतै से ओ पहिले हम कहब। बुझलियै आँय? ठीक छै अहाँ हमरा से चोरा के पाइ देली लेकिन ई तऽ देख चोरा कऽ हम नहि देलियनि उ लेलकनि देलियै? पूछने नहि रहियै। तऽ चोरा के हम नहि कहाँ देलियै? कहै छियनि? हम गलती की कहि ओकरा रहल से छियनि? बेसी गलती अहाँ केने छी। सुनू, सुनत अहाँ हमरा पाइ देने छियनि आ पाइ दऽ देलियनि आ उल्टे जहन हम आब हमरा बेटा नहि दै छनि तऽ गलती तऽ हमर भेबे केलै, से पहिले कहत। सुनू, हम अहाँ से झगड़ा नहि करै छी, हम अहाँ से झगड़ा नहि करब, झगड़ा नहि करब, कियाकि झगड़ा नहि हम नहि पाइ नेने करथिन। छी आ ना अहाँके हम देने छी। बात रहलै हमरा बेटा के, ठीक छै? हमरा हमरा साइड करू। जँ हमर बेटा नहि कमाइ छै, निकम्मा छै, के नहि जनै छै गाँव के नहि जनै छै से कहू? लोग 4 आना रुपैआ ओकरा नहि दै छै, अहाँ पाइ केना दे देलियै? एगो चीज सुनौत, लोक केना दऽ देलियै से कहियौ सुनौत ने, लोक 4 आना पैसा हुनका नहि दै छै, लेकिन एहन जे बेर विपत में आ केओ हमरा जाइ पुतोह छै, के तबियत खराब आँय? रहै तऽ हम से बांस पहिले। बांस बेचली, 15 गो शीशो बेचलियै, तऽ जाके हम पुतोह के इलाज करबैली। हम उ अहूँ जुअन दिन पिता कहलियै इलाज हन करबतै? जे जाइ छियै हम माय के कहै लए जे उ जे जानथिन तहन अहाँ बुझि जेबै कि हम पाइ मांगै छी अहाँके, तऽ हमरा की कहल कि हमर सपतिया अहाँ नहि कहियौ भौजी। हैं? कते पाइ से पहिले कहले कहू। छलियै? कथी? कते पाइ देने छियै? अरे कहै तऽ छियनि 10,000 रुपया लेने छनि। बाप रे आब दारू बाप पिलकै रे कि तारी बाप रे पिलकै, आब की बाप। केलकै से तऽ हुनकर धर्म जनतै ने, आ हमर तऽ पाइ चलि एगो गेलै काम से करू, पहिले कहत। सुनू, हम हैं? अहाँके हाथ जोड़ै छी, हम अहाँके पाइ नहि लै छी। हमरा मुस्मत लोक छी, हमरा कोनो नहि देखऽवला यऽ। एकटा नामके बेटा छी जे ओ अपन मौगी नहि सम्हार रहल छी, अपन परिवार नहि सम्हार, तऽ हमरा मुस्मतके ओ की सम्हारतै? अहाँके पाइ नेने है ने, अहाँ रस्ते पर ओकरा थू-थू करू, मारू, पीटू, किछो हरदम करू। थू-थू करै छियनि। हाँ, तऽ अहाँ चोरा- थू-थू मे कमी गलती नहि अहूँ छै, केने छी, अहाँ बुझलखिन? चोरा के पाइ देने छी, आइ हमरा हमर से पूछि बच्चा के जे नहि जेतन देने जे हमर माँ के एना एना हाल भऽ गेलै आ दादीए कनी पैसा दियौ तऽ नहि तऽ देथिन? माँ मर नहि ने आँय? गेलै, माँ से से पूछि पहिले लेतै तऽ ने लोक। पूछै माँ मर नहि गेलै आँय? तऽ हॉस्पिटल मे माय हॉस्पिटले भर्ती में छै तऽ ओकर हॉस्पिटल बखार मे नहि ने जेतै बंद भऽ पूछै लए। गेलै? से पहिले कहत ने। ना। हॉस्पिटल अच्छा सुनू, हाँ, अगर माँ मरे गेलै तऽ ओकरा मौगी से पूछतियै ने, हाँ, जे सही में अहाँके मौगी सास- रहै नहि रहै, मौगी से जतियै पूछै लए? अखनी कहै छियै मौगी रहै बेमार, अहाँ अपने तर अरे पनिया छी, हमरे दल पर दी अहाँ छनि, अपने मौगी तर रहै पनिया नहि छी। रहै, कहलकनि मौगी आँय? हमर हमर बीमार बेटा नहि छै, पाइ हमरा नेने मौगी होय, ने- हमर बेटा नहि अच्छा, पाइ नेने बेटा होय। नहि पैसा हाँ, लेने अहाँ छनि। 2 रुपया दै छियै, अच्छा, 10 रुपया जोड़ै तखन तऽ छियै। सुनत ने, देल लेलकनि ने, तऽ केना कऽ हम असुलबै? पलंग से पर हम बैठ- सेहो जानै छियै, ए, बुझलखिन? अखनी हम जिंदा छियै, हम तों छोड़ि असूल नहि लेबही? देबै, हाँ, असूल लेबै ए, पैसा, चोरा छोड़ि के नहि देने छी तऽ देबै। चोरी के धन चोरिये अच्छा, चोरिये। अच्छा, चोरी चोरिये के धन तऽ चोरिये। अहाँके चलि जायत, जखन पलंग जमीन पर छड़ा लिखायब मौसा ने। के बैसा के पैसा देतौ, सूद ब्याज लगत, आ बुढ़ जतौ तऽ ढिंढोरा पीटतौ। पलंग पर बैसा के ढिंढोरा। देलियै तऽ असूलो लेबै पलंग पर नहि कहै बैसा के, छी। जखन जमीन लिखा के लऽ तऽ जायब जाइ ने, ने, हमर बेटा तऽ कमा के तखन बुझि देतौ, जायब। हमर बेटा के कमा के जमीन देतौ। लिखायब। भगवान काम लगा देबै आ काम नहि करतै, एहन काम चोरा दे। ओ कल भैया, हाँ तोरे बा। हम खोजै छी। की भेलो? आय हो, तोरा जब हम काम लगा देलो तऽ तू काम पर केला नहि एलू? ए रे, ईंटा उठबाबै वाला काम करे जे- ओ कहै छलै करे तोरा लए। तऽ ओहो ओहो काम दे देलियो। तऽ तोरा लगै छौ कि हम उ काम कऽ सकै छियै रे? कोन वीआईपी काम करबा, ऑफिस वाला? हमरा नहि काम चाही। काम नहि बुझलही? तू उ तऽ गलती कैला भेलै, कहला कहि हो? देलियौ, कहि देलियौ से गलती करियौ। कैला बुझलही ने? कहला? हमरा ओनाहिते ऐश मौज करि रहल जब छी। तोरा आ मालूम है कि हम राजमिस्त्री के माने ठेका लै छियै तऽ हमरा में काम उहे मिलतो, बालू उठाबे के, ईंटा उठाबे अरे के, हमरा बजरंग मसाला बनाबे लिखा के। पढ़ी के काम देबही आ वहाँ जाके देखलियौ तऽ ईंटा सब लेबर उठबै हम छलै। खुद नहि करै छियै माने लिखा पढ़ी के, तोरा हम लिखा पढ़ी के काम हाँ देबो तऽ ने। हम उ काम नहि कऽ सकै छियै, बुझलही ने? तू हमरा कला बेइज्जत करबेला अभी लेबर कम गेल छलै। तऽ कमि गेलौ तऽ दोसर लेबर देख। तोरा लगै छियौ कि हम काम उ कऽ सकै छियै रे? तोरा जैसन आदमी ने डूब के मर के जाय के चाही। कथी के डूबते रे? घर में बैठ के खाय छै काम चोर आदमी। हाँ तऽ खायब नहि तऽ की तोर खाय लए जाइ छियौ? तोरा घर जाइ वैसे छियौ? अंगूरी काकी के पैसा लेके बैठ गेल छ। के कहलको रे? अंगूरी काकी हमरा कहलकै। तोरा बे हर जगह प्रचार सबके माने मौगी कि प्रचार देलको रे। कमाई में कोर ही आ माने कर्जा लेके खाइत रह। अरे लेने रहिए, हम कहाँ कहै छियौ नहि लेने रहिए। तऽ कहला तऽ जैसे बेचारी कनैत रहे दिन राति, 1 साल भऽ गेलो ने। तऽ 5 साल दुनिया होय, हम कहने छियै कि जहिया हम कमेबै खटेबै पैसा होतै तहिया देबै। हाँ, तऽ तऽ एहिमे जहिया कोन बड़का बात तऽ है? जहिया पंचायत बैठो तऽ तहिया पता चलतो ने। पंचायत किया बैठेतै रे? पैसा कोनो हम नहि जब देबै नहीं से बड़का कमाइ बात छु है। तऽ कर्जा कैला लै छु? कर्जा ले लेके जु माने कि जुआ खेला, दारू पिया, आँय? देखलियन जुआ खेले? हाँ, दारू कहियो कतार हम पी हाँ, लै तऽ छी, दारू गुटखा उटका खा लै छी। दारू पी के तऽ कई दिन देखलियो नाला में गिरल। ए तू ही उठा के लऽ गेल छली घर। हम कैला उठैयो? एते हम गिरल नहीं छी कि तोरा उठा के ले जइयो। कोरिया बैल सब पागल काम वाला चोर। बात करे छ। हमरा बुआ पर्सनल लाइफ में दिन नहि दे, हम कमाए के होते तऽ कमेबै, चाहे उड़ाबे बेजाय के बात होते तऽ कहै उड़ेबै। छियो। हमरा बेजाय बात लगे? तू हम बुझै छियै सही बात कहैत हबी, लेकिन हमरा खराब हाँ लगे। तऽ हमरा गुस्सा लहले, तू काम पर कैला हमरा बोलला? ए तऽ नहि गेलै तऽ की भऽ गेलै? ए कैला बोलला, कैला बोलला? एने जे कहै छै दै कला में केओ ने जाने, लै कला में सब जाने। कथी लए हल्ला करै छी अहाँ जाइते जाइते? आब देखुन काका, हल्ला नहि करै छी। अपने में अहाँ बजै छी तेँ टोकि देलियै, हमरा तऽ टोकैके नहि चाही, कनिया मनिया छी अहाँ, केना टोकू? सुनो तऽ, एहि दुआरे टोकि देलियै ने जे कलुआ नहि छनि। हँ, ओकरा जानै छियै, बढ़िआँ नहि जानै छियै। हमरा की कहै लए अयलै जे हमर कनिया बीमार यऽ, नैहरमे यऽ, से हमरा एकोटा रुपैआ नहि है, से बुझियौ ने पैसा दिअ लऽ कऽ, बुझलियै? देलियै? दऽ देलियै लऽ बाप कऽ। रे बाप। आब तऽ दऽ देलियै। हूँ। आ दैनामे ओ हमरा घुमा रहल छै। एखन मायके 1 साल भऽ गेल, एखन मायके कहलियै हन तऽ माय की कहै छै, अहाँ अपने झूठ साँच बजै छी, घुमाबैवला बात बजै छी, दलपर्दू बात बजै छी, अहाँ नहि देने हेबै हमरा बेटाके पैसा, बुझलखिन? तऽ आब एहि समाजमे ककरो कोइ मरलो रहतै तऽ अगर कपड़ा लए कोइ देतै पैसा? से पहिले कहू। आब अहाँ ई बताउ, आँय? ओकरा गाँव में कोई नहीं पाइ दे, अहाँ जे दिल्ली कोन हिसाब से ओकरा पाइ देलियै से बोलू। अरे हम ओते नहि ने जानले, की कहै छै, पलंग पर बैठा कऽ पाइ दै छी, पलंग पर बैठा कऽ लोक ये पाइ देतै ककरो? कोई गवाह है? आँय? कोई सबूत है? गवाह नहि छै, लेकिन हम लिखा कऽ रखने हाँ? छियै। लिखा कर है, कोई गवाह हाँ। है कोई जे देलियै तखन कोई अरे छल तऽ गारंटर सुनो, में? एहन हालत में आइ हमरे जे केओ जतन कहै रहै जे एहन हाल छै तऽ गवाह खोजऽ लगथिन। तैयो कहे गो लाबो करो आँय? बोला के, सही में तोरा घर में कोई बीमार ह कि नहीं ह कि कोनो काम ह तब दे लोग पाए, अहाँ बिना कहल सुनल दऽ देलियै, आब दऽ देतै उसलू ओकरा। हमर आत्मा शुद्ध रहै ने, आँय? ताहि दुआरे ओ फायदा उठाबै छै, तऽ ओकरा देखियौ। भगवान फायदा उठेतै। हम देलियै तऽ हम लेबै केना? आब हम पूरा परिवारके कहै छियै, पूरा समाजके कहै छियै, जे नहि जानने हेतै से जानतै आ ओकरा पकड़ि कऽ आनि कऽ आ कहतै जे नहि देबै तऽ जमीन लिखायब, ओ अपने एको- देतै पाइ। सुनू ने, ओ एको पाइ नहि देत, ओकर हम जानबे नहि करै छियै। नहि बुझि गेलियै? नहि जानै छियै, लिखल कतऽ आदमी- चलि जेतै, दस्तखत करबे नहि छियै, औंठा निशान देबे नहि आदमी छियै। एहन है उ, ओकरा कोई आँ? गाँव में पाइ नहि दे ओकरा, बुझलियै? आब लऽ तऽ- के लऽ के की करे है, हाँ। शिखर खेलक, तारी दारू पीलक, की बुझलियै, चौक चौराहा पर जाके जुआ खेलक, कोई आदमी के पाइ दे है? सब जाने कोई नहीं पाइ दे ओकरा। आ ओकरा परिवार के कुछ होय वाला है आ फेर ककरो से पाइ मांगते ओकरा कोई पाइ देबे नहीं करते। तऽ एहने विश्वास- जगह की ने एहन कर्म केने। हॉस्पिटल जाय ला एकरा के देतै तऽ पैसा? तऽ वएह ने कहलहुँ, आब आँय? अहाँ तऽ दऽ के फँसि गेलियै। हम ओ तऽ देत फँसि गेल छियै तऽ हम निकालि लेबै। हम जाइ छियै सबके कहै लए, आ घरोमे की कहै छै, हमर ससुर नहि बुझने छथिन, जाइ छियै हुनको कहै लए जे 10 गोरा के कहथुन, हमरे ने बात कहथिन जे अहाँ आ से किया लऽ जाउ कऽ देलियै। जहाँ जे करू, से पहिले लेकिन कहत। झगड़ा झंझट नहि करब, आँय? बुझलियै? झगड़ा केना नहि हेतै? जाउ। तहन तऽ झगड़ा हेबे करतै कि नहि से कहत। प्यासो एते लागि जाइ छै ने जेकर जवाबे नहि रहै छै। बाप रे, बाप रे, मैं गए, अब नहीं गए। पूरे देख देख, हाँ, कौन कौन, हाँ हाँ, भरे दर्द दर्द मरिए जो, मर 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 मर। हमरा तऽ खुशी भेल रहलो गे, हम तऽ चाहै छलियै कि तोरा नहि छटपटा छै, मरि जो। यो बचाओ ने यो। हाँ, आब अपने यो। पता चलत होतो कि की बच्चा जनम नहि होई आय, से के बाते नहीं मान। छटपटो ना जे, हमरा तऽ खुशी लगे है। छटपटो छटपटो, हमरा नहीं मतलब का गेल। हल्ला होइ छै। छटपटो। जा जा जा। हाँ हाँ। माय की भेल रे? चल पकड़ ए, रे, हम- देखी न रे। हाँ, हम नहीं छू की सकै छी। भेलै? जलमा- तोहे किछो कैले है? हम मरलियै तोहे गे। की भेल? लाठी से मरलियै। माय अब नहीं है। बाप रे बाप रे, रे रे, चली डॉक्टर लग जा। लऽ जो ना, लऽ जो ना। जुआन पिट। हम तऽ चाहै छियै कि मरिए जाए तऽ ठीक है। मरि जरी ने जाए, मरि जाए, तहिना छोड़ देबो तोरा, अहिना छोड़ देबो। अहिना छोड़। कमाइ ला देबे, घुना थी धैले हो। आ धिया पुता नहीं लेबही कमाइ कमाइ वाला दुआरे। बात है ने। ऐ, कमाइ वाला बात चल है। डॉक्टर लग चल। छोड़ दे, छोड़िए दी ना। आ केना समरतै रे, धर न। नहीं, हम छुबो। हाँ हाँ दम धरू, हम लोग के बजा के आनै छी, जकरा बाद निके निके का धिया पुता हो जाए। हम तऽ चाहै तोरा छियै। बनबै छी, रुकू, अबै छी बजने सब। हाँ, बजा ले, बजा ले सबके, बाज बजा, मर मर मर, मरत रह।